बच्चर खसबा के भर दुनिया के ढील हमरे केस में भ गेल है। तो हाँ कते कटे है के कखन तक एकरा निकालबै हम। मारबो तोरा बढ़नीए बढ़नीए नै आ तू त एके ने मर जाइ छै तोरा बढ़नी लगे कथि लका मारबो। कनिया हाँ ला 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 खाय ला ला खाय ला ला। हाँ हाथ पैर धोइ के एलू हन खाय ला जल्दी लाओ। कनिया हाँ बड़ लेट के अहाँ माथा झाड़ै छलू की बात छै कन आय माथा झाड़ै छी देखते चलि एलै। नहि नहि देखलियै कहाँ ओ तऽ अधक्के में देखा गेलै ताहि दुआरे हमहूँ कनि पीछे हटि गेलियै। आ देखे लेबै तऽ की भऽ गेलै आँय कोन बड़का बात भऽ गेलै। कनिया हाँ लाओ लाओ जल्दी। यहाँ सब देखे पर ध्यान रहे छथिन। अरे बाप रे बाप ये कनिया हाँ। ये सब्जी तो बड़ गमकै है कन। हाँ निमन जी का छौंक छाँक के बनौने छियै ने ए तेज पत्ता सब देलियै एहिमे। अहाँ हाथ के हमरा नीको लागे सब्जी सब नहीं तो अहाँ दियादनी के हाथ के बड़की हाथ के एको रति नहीं नीक लागैत रहे कन बुझलियै। दीदी के तो ढंग से बनाइलो नहीं होई ही तें ने ओहि मौगिया के हम छोड़ने छियै नैहरा में। अरे बाप रे बाप ई बड़ सुंदर है भैंसुर बका छू देलखिन हमरा। कोई नहीं है अंगना में कोई नहीं है। अरे दुई आदमी छियै ना कोई कहाँ देखबो करे कन अंगनो में कोई रहते त छूबो कर तू अहाँ के। हाँ नहीं है त्या छुइयो दलू अहाँ के। अरे बैसल की छी ला लाओ अहाँ खाइए लिया बगले में बैस के खैथिन ना खा लेबै। अरे हम त खेबे करबै। ई चैन बड़ निमन है। जा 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 है है ई कोन छै ई कोन छै हैं नहीं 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 कोई नहीं देखा। भावो भ के अहाँ छुइ देलियै से नहीं भेल हैं आ कनी हम भैंसुर भ के छुइ देलु त कहलियै भैया ई कोन छै ई कोन चाल क देलियै से कहै लगलु अहाँ। कोई नहीं देखलकै निमन जी का। कनिया हां कहलु कि मुँह किया ताकै छी जा ना खाना खा लिया सबे सका जा। हां ठीके कहै छथिन हमहूँ खाइए लै छियै। कनिया हां कहलहुँ एते सुंदर अहाँ सब्जी बनबै छी आन दिन मन जबा तऽ अहाँ हाथ के बड़ सुंदर लागैत रहे। हाँ एते सुंदर तऽ हमर बौओ ने बनबै है कन तेहन का जा जा पानि ले कनिया अंदर चलू अंदर चलू पानि ले बोरा उठाओ अते बिछो अते लो अते बैठिए। अरे लाउ ने ये ने कतऽ अहाँ जाइ छी। या तो बिछो देख पानिओ सबके एनाइ अखन के जरूरी छै आँय अखन कोन धान रोपनी होइ है से पानि होइ है देख आ देख लिअ कनिया अहाँके गिलासमे पानि दऽ देबै लिअ खाओ आ पानि खूब पियू। कहलू नीचा में क्या बैसल छी घसक जाओ एनिया बोरे पर घसक जाओ। कहलू कनिया हाँ देखियो एगो अहाँ छी हैं टाइम टेबुल देखियो खाना हमरा सबके बना के दऽ दै छी खा लै छी भरि तऽ आँय आ तब कतहु जाइ छी। आ उएह हमर कनियाके देखियो हमरा बहूके देखै छियै ओहिके चिन्ता रहै छलै से कतऽ जेतै मर्दाबा काम करै लए जेतै कि नहि जेतै। लेकिन दीदी ठीक एकदम 3 बजे जाके दै छल हमरा खाय लए 3 बजे खाना हारतियै। दीदी ठीक टाइम पर खाना बना लै छलै। की बात करै छी ओकरा ओकरा बनेलो तक नहि आबै छै जेहन अहाँ बनबै छी। अहाँ हाथके तऽ 2 गो रोटी एक्स्ट्रा हमरा घोटा जाइ है 4 गो चावलो एकदम बढ़िआँ से खिला जाइ है। आ ओकरा हाथके तऽ 2 ओकर खाइ छलहुँ से केना दिन खाइ छलहुँ। माल जाल में लागल रहली तै दुआरे एते लेट भऽ गेल। अपन आदमी छी अहाँ के। अरे तोरी में जेना बुझाय है कि सामा चकेबा है दोनों, आय कोनो फर्के नहीं बुझा रहले हन, कौन भैंसुर है आ कौन भाबो है। दोनों में जोटा में जोटा क के पीठी में पीठी सटा के खा रहल हन। भाप फेंकै छै हमर कुकर से, भाप फेंकै छै हमर कुकर से। एक मिनट रुक जाओ, हमरा बुझाय कुकर के सीटी निकलि गेलै, ताहि दुआरे तऽ भाप फेंक रहल है ना। बाप रे बाप रे सरबा रे, जुग में कथी ले तू भूल करै छै। जा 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 जा, अहाँ किया भागलू कनिया, अहाँ किया भागलू? एनी आओ, अहाँ जे 7 बार 3 आइ तो कतऽ घुमि के उधर जा के बैसलियै से यहाँ के हम देखलहुँ नहीं, देखलहुँ नहीं। ई भैंसुर संगे पीठिए पीठी सटा के यहाँ गठ जोड़वा खेलै छली, आ अखनी हमरा देखली तऽ कात में के बैसलहुँ हन। कोन जुलुम बात भऽ गेलै, कोन जुलुम बात? लोक सब कहावत में नहीं कहै है कि लाजे भावो भागे नहीं आ ढिटगर भैंसुर छोड़े नहीं, सएह पढ़ि गेलहुँ हन, सएह पढ़ि। जा जा जा, की केलकै, की केलकै, की केलकै सरबा कह के? इएह दुआरे तू बहू के मारि पीट के नैरा बेला देने छी रे, जया खुला है तब पर तू मार फाय मार। ए की केलकै से तू एते बाजने छ? आय रे तू भैंसुर छी आ उ भाबो है त दूरी बना के न रखबी सोशल डिस्टेंस में। उ जमाना गेलै बाबू, उ जमाना छलै दादा के, आब तोरा सबके बेटा के जमाना एलै। चुपचाप रह, जे परंपरा चलैत आ रहलै हन तकरा तू केना मेटा देबी? कोना नहि मेटेगी? भाबो से जे है भैंसुर 4 लगा फटकिए रहै है, अतऽ तऽ लग्घा ठीक से नमहर रहबे नहि करै है कल, तऽ 4 लगा की हम पूरे। आ भूल चूक में छुआओ जाय है तऽ गंगा में जाकर नहा पड़े है सिद्धि करावे के चलते। आ तऽ तोरा गंगा नहा पड़तौ। छोरा जा गंगा नहाय ले जाय कहलकै नहि, हो गंगा किया नहेबै, जेबै कल पर नहा लेबै, आ अपना घर में तऽ गंगा जल के बोतल हेबे है, उएह में से गंगा जल छीट लेबै कनी। रे रे तोरा से तऽ मुँहे लगे नहि जे है, खराब बात है। जाना तऽ किया मुँह लगबै छै? को बाप दादा के तू जे वैल्यू करै छी? कथी वैल्यू? आँय की केलकै उ कनिया से, ओकरा तू भगा देलक? अरे तऽ भाबो है तऽ भाबो से तू हटि के नहि रहबी? हबे ले पीठी में सटि के, तऽ ई कोन बड़का बात भऽ गेलै? गप करैया सर, हम कहबे केलियो से बेकार कहलियो तोरा ई बात। जाना तऽ कनिया। हाँ बाबूजी, हमरा खाना लाओ निकाल के, हमरा भैंसी बथान पर जाके है। देखे ने छथिन हमरा हाथ बारल है, जा अपने से निकाल लेथिन। ये हाथ धो के लाओ ना खाना है, सही तो कह जाना। एक बार हाथ बारल है खाए कन बेचारी। की कहै छियै? एक बेर हम खाना पर से उठ जाय छै त हमरा दोबारा खाय ला नहीं होए। देखियौ सही बात कह, सही नहीं लागे तिनको। आय ना कनिया खा कालू की उतौ के ई छिच्छा है कि ओकरा आगे में ससुर अपने से काट के खेतै। आय घर कलजू बुझियौ की सब नहीं करे पड़ै है, की सब नहीं करे पड़ै है। आय रे बाप कनिया कहलो भुइया पर की बैसल छी? हैं कहू तऽ बोरा घसका दै छी एनिये, बुझ गेलियै? ठीक है छी बुझियौ। या छैत पुतौ के रहै आ ससुर जे अपने से काट के खेतै, ई कतौ से बात करै है। अरे कोई छियै घर में? कोई छियै? अगे दाय गे दाय, ई की देख रहल छियै? बाप रे बाप, तरकारी के बड़ स्वाद छलियै। हाँ गे म्या देखी त निर्लजा सबके भाबो भैंसुर एक ठिमन बैस के जे खाइ छै, पूरा लाज शरम नहीं है। देखियो से हाँ त छुआ छूत के कोनो वैल्यूए नहीं रखने छै ई सब। देखी न केना जे खाइ छै। गे भैया त भैया मौगियो के त कनी लाज लगे के चाही न। त कतौ देखले छलियै? मन त होया उंगली चाटैत रहू। कतौ देखले छलियै यहाँ न? भैया चुनालाल भैया अब की भेलो? ई की देख रहल छियै हम सब? की भेल दैया? हां भाबो भैंसुर के कनिको लाज रिहाज नहीं होई छै? हां कनियो का छुआ छूत नहीं मानै छै। कथी भ गेलै? कथी भ गेलै? हो बा हो बा, लोको और सुनत न त कहत कथी भ गेलै, पूरा इज्जत के लाल छाल उड़ा जात। रे बाज रे बाज, ओने तो बाबू त गर्मिया ले है अखन, बुझलिही? बात के आगे नहीं बढ़ा, की बात हो जल्दी कह। का का हो काका हो। आय हां तोर बेटा पुतो की कर रहल छ? हां भाबो भैंसुर के कनको लाज राज शरम नहीं है। है कनियो का ने छुआ छूत माने हो जा ए छा त अखने खाइ छले त परो। हैया देखा न अत हैया देखला देखावते देखा आई की करे रे छै। बा कोनो लाज शरम नहीं छै। ए सरबा आय बुझाय है तू सब जे राम तेरी गंगा मैली फिल्म नहीं देखला हन। आय रे एखन को विचार न भेला बेशर्मा तखनी से ओते बात समझलियौ आ तू किया समझली? की भेला से की हां भेला? भैया हां कहै छौ भाव से हट कर ना तू। ई बेचारी भुइया पर बैसल छले गोरा दऽ देलियै तो कोन बड़का हम गलत केलियै हो? भैया तोरा दिमाग नहीं छ? हां हां कहता है। तोरा नहीं था छ भैंसुर के परछाइयो से भाबो छुआई छै आ तोरा और जे छ एके ठिमन बैठ के खाइ छ कनको दिमाग नहीं छ लाज शरम नहीं छ? बता भ गेले हन उ दादा सबके जमाना में होय छले ई बात बुझली। आब तो परछाई त हेबे नहीं करे छै छुएते। हां पहिलुका जमाना छले परछाई लंबा लंबा होय छले त भावो भैंसुर में छुआ जाइ छले। हाँ। आब ओहन परछाई कहाँ होई? हां ये भौजी अहाँ के कनको लाज शरम नहीं है? हां नौ हाथ के त घोग तान लेने छै आ बैठल छै कन के भैंसुर ल से कहू त पहिला। आई बौआ अहाँ कोन पुरना जमाना जी का बात करे छियै? सीरियल सब नहीं देखे छियै? सास भी कभी बहू थी जे रिश्ता क्या कहलाता है सब एक टेबल पर बैठ के अंगूर खाइत रहे है तो बोला कहाँ छुआ है कोई? अंगूर खेतिए त कोनो बात अहाँ त लीची के पूरा गुच्छे पकड़ लेने छियै। हां देखलियै झटसई बौआ जे उखाड़ लेलकै माथा से। आय देखले ना से बौआ से हाथ देखू ना कोनो लाज शरम है? बढ़ेने छ बाबू की बात के बढ़बै? चुप रह तू छै बेशर्मा वो छै बेशर्मी सब पुरना ख्याल में जी रहल है। पहिले ई बता तू किया एलियै यहाँ? ए हम एहि दुआरे एलियै कि हमर भौजाई के बिदागरी करके अनलक है बुझला त उहे उ भेद ल के आयल छियै। भेद नै बेन ले के हां बेन मतलब ओइ गमछा पर जो धऽ दे जुठा हाथ है जो ई बेन उहे गमछा पे धऽ दियै। हां जो हां धऽ देबे जा। लेकिन भौजाई एतऽ से उठते नहीं। हमर हाथ जुठा है देखलही हन अखन जे सब चीज अखन देख लेली ना उ सब बात गांव में नहीं फैलाइए। गांव में तो नहीं फैल नाम नहीं तो सुने के दाय कथी लगा सब सुनो मुंह ना लगबै भैया छै। हमरा त कुछ नहीं कहबे लेकिन गांव के आदमी खुद एक दिन देख लेते। हां कोन बेशरम सब भ गेल छै क्या नहीं गेलिए? कनियो का लाज शरम नहीं है। छोटका भैया नहीं छै न जमन तै दुआरे एकरा और के फ्री भ गेल छै बुझलिए ओना कुछो ने छोटका भैया रहते न त दुन्नू के अभी मारते मारते निकालती है ओतऽ से। चल गे चल एहन निर्लज्ज बेशरम सब हम कतौ नहीं देखली छी। ओइ दोसरो के कोन मतलब चल न दोसरो आदमी देखे कनिया भ गेलै ल चलू थारी हम कल चला देब अहाँ चिकन से थारी के धोई देबै बुझलियै? चल जो ना ओइ गली में नहाऊ वाला व्यवस्था है तू चुपचाप खा दुनू नहाए लगी है खायल भ जेता त हाक दियो हम थारी ल देब। के ना बेशर्मा बेशर्मी सब हद के पार क देलक। आय एहन छिछा बिछाई संस्कार बाबू भैंसुरा भाबो के एकटा पवित्र रिश्ता के लोग गंदा कर रहले हन। आय पूर्वजे से रिश्ता चलत आ रहले हन कि भाबो भैंसिर से लोग दूरी बना कर रखे है। आ देखियो आइ काल्हि के युग में कते नजदीकी बना कर छलै। अहाँ तो देखलियै कि नहीं देखलियै? एहन नहीं हेबाक चाही। जे बात सदियों से चलैत आ रहले हन वएह बात के आदमी के दोहराबे के चाही।